अहाँ सबसँ आग्रह यऽ जे दुर्वाक्षत मिश्र मिथिलाक्षर चैनलके लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी और घंटीके दबेनाइ नहि बिसरबै। जय मिथिलाक्षर। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिल, जय मिथिलाक्षर। अपनेक सब एखन तक प्रथम चरण के मात्रा के अभ्यास केलहुँ। आब द्वितीय चरण के 12 खड़ी के मात्रा के अभ्यास करब। ताहिमे क, का, की, की, कु, कु, के, कई, को, कौ, कंग, क द्वितीय चरण में और अंक सेहो बतायल जायत। तो आओ एहि द्वितीय चरण में आकार के मात्रा सीखै छी। आकार मिथिलाक्षर में आकार के मात्रा आइ अहाँ सब सीखू। कोनो भी शब्द मिथिलाक्षर के रहते ताहिमे वाई जकाँ आकार लगते। उदाहरण के लेल क बनेलहुँ, फेर एकरा एना केलहुँ, एकरा एना कऽ लेलहुँ, फेर से देखू क बनेलहुँ, फेर एकरा एना केलहुँ आ एहिएमे फेर एकरा एना कऽ लेलहुँ। अब दुनूके एकरा हम मिला देलियै तऽ ई भऽ गेल काका। देखियौ हम फेर लिखबै छी, र बनेलहुँ, र मे हमरा आकारके मात्रा देबाक छै, एकरा एना लऽ गेलहुँ, फेर हमरा म बनाबैके छै, एकरा एना लेलहुँ, फेर एकरा एहिएमे कए कऽ एना कऽ लऽ गेलहुँ, एकरा एना कए लेलहुँ। ई भऽ गेल रामा। फेर देखियौ हम ज बनबै छी, जाना। फेर देखियौ हम बनबै छी आकार के मात्रा, गा, नौ का आकार में मात्रा दिलियै, ई भऽ गेल गाना। तऽ आकार के मात्रा में हमेशा वाई जकाँ लगतै। कोनो शब्द के मिथिलाक्षर में लिखू ओकरा वाई जकाँ लगा दियौ तऽ आकार के मात्रा भऽ गेलै। का, का, काका, रा, रा कर रा, मुआ कर मा, रामा, जा कर जा, ना कर ना, जाना, गाना। अब दोसर मिथिलाक्षर में आकार के मात्रा वाई जकाँ लागत। कोनो भी अक्षर के आगू में यदि वाई जकाँ आकार लगा दिलियै तऽ ओकर आकार के बोध हैत। जेना क में आकार के लगेलासँ काका, र में आकार के मात्रा, म में आकार के मात्रा रामा, ज में आकार के मात्रा, न में आकार के मात्रा जाना, ग में आकार के मात्रा, न में आकार के मात्रा गाना। एनाही अहाँ सब चीजमे आकार के मात्रा देबै तऽ दू शब्दक वर्ण बनि जायत। जय मिशन मिथिलाक्षर अभियान। सीखैत रहू, सिखबैत रहू।